डॉक्टर साहब छै यौ। हाँ हाँ, के छी? अयो डॉक्टर साहब केना छै यौ? की बात की बात की बात? अरे बाप रे बाप, डॉक्टर साहब केना छै? डॉक्टर साहब छै, की बात से बता। ए, की भेलो की भेलो? बाप रे, तू तो क्लिनिक के घिना देबी। की भेलो? पेट में दर्द करैया, पेट के गड़बड़ी या, पैखाना रुक गेल या। अच्छा, पैखाना रुक गेल छ? तो हमर डॉक्टर साहब से जे तू बात करियह, बुझ गेली, तो मोबाइल के भाषा में बात करियह। से किया यौ? किया के नहीं बुझली? ए, आना तू किया करबा? बाप रे बाप, दिखाई न पादै छै तू। हमर क्लिनिक के तू भंस करबा। जल्दी बोलाउ डॉक्टर के। हाँ सुन, हमर डॉक्टर साहब 50 साल से मोबाइल फैक्ट्री में काज करै छलखिन, बुझ गेलही? हाँ। उ जे रिटायर भेलै ने, तब ई क्लिनिक खोललकै। ताहि दुआरे तू मोबाइले के भाषा में बात करियह, तब हमर डॉक्टर साहब बुझतो। बुझ गेलियै, बुझ गेलियै। बुझ गेलही ना? हाँ। आ तब हम डॉक्टर साहब के बजा के आबै छियौ। डॉक्टर साहब यौ। हाँ, की भेलौ? ए, एगो परसेंट एलियै, चलू चलू। परसेंट एल छै? हाँ, हाँ। अच्छा, चल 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 चल, बहुत दिन के बाद एकटा पेशेंट टकरेलैये। प्रणाम डॉक्टर साहब यौ। खुश रह, खुश रह, खुश रह। आ, आ, अना किया टेढ़ है छोड़े? यौ डॉक्टर साहब। की है जो की है छो से बाज न रो। आउट गोइंग बंद भ गेल छै। आउट गोइंग बंद भ गेल छो? हाँ। और? आ रह रह के रिंगटोन के साथ वाइब्रेशन सेहो मारै छै। ई तऽ बड़का जड़ियाल बीमारी बुझाइ छोड़ो। चल पर सुत तऽ। कमिंग चालू छै। पर सुत। हाँ। ए, स्थिर से छोड़ा। ए, स्थिर से। हे। डॉक्टर साहब, क्लिनिक के घिना झाड़ा दे। टैबलेट तो निकल जाओ। अरे सही से सुत तो चेक करबो। अयो डॉक्टर साहब। आ चेक करा दे। यौ डॉक्टर साहब, ई की करै छियै अहाँ? की भेलो? अपना कान में लगे आला। ओ तें तऽ सुनाइ नहि दै छै ने। हम कहै छियै, अहाँ किया होइया? ओकरा तऽ साँस बुझाइ छलै, साँस ताँस सब बंद छै। हे! बड़ा गंध दैया डॉक्टर साहब, नाक मुनि कऽ। उठ उठ। अयो डॉक्टर साहब यौ, आउट गोइंग नहीं, हाँ। निकलि गेलै। एकरा कोनो भयंकर रोग भऽ गेलैए। की? तत्काल दूटा एसएमएस के पुड़िया दही एकरा। एसएमएस के पुड़िया दू गो? तत्काल, तुरंत। एकदम डॉक्टर साहब। ए, लिअ डॉक्टर टैबलेट नहीं साहब। निकाली है। ई लिअ। बुझाइए कनि निकलि गेल। सुन ना, तेहन एते दुर्गंध दै छै कि हक तक नहि देलक यौ डॉक्टर साहब ई। हे, चुप। ई ले, भोर में जागे से पहले खा लिहा। हाँ। बुझली? जागे से पहले। हाँ, आई साँझ में सुते के बाद खा लिहा। ई केना खेबै यौ डॉक्टर साहब? पानि के साथ, गरम पानि के संगे ई सुते के बाद आ भोर में जागे से पहले। ठीक भऽ गेल तऽ ठीके छौ, आ नहि तऽ तोरा पैखाना टेस्ट करबऽ पड़तौ। एकटा गप कह तऽ, तोरा धिया पुता कएटा छौ? दू गो डॉक्टर साहब। दूटा धिया पुता छौ। आ, जेठका के नाम की छियौ? सैमसंग। सैमसंग। आ छोटका के? ओप्पो। आ और होय वाला छै? अखन ओतबे पर छै। सैमसंग ओप्पो चलि एलो, टैबलेट खा ले, ठीक हेबी तऽ जियो के आगमन सेहो तोरा भऽ जेतौ, बुझली ने? हाँ यौ। पहिले दवाइ खा ले, ठीक भऽ जाउ तऽ ठीके छी, आ नहि जल्दी भगाओ डॉक्टर साहब, जल्दी। विकट पाग। जल्दी भगाओ, नहीं आओ। विकट मिस कॉल मारैया। सुन, यदि ठीक नहि हो तऽ एकटा बर्तनमे पैखाना लऽ कऽ अबिहा, ओकरा टेस्ट करऽ पड़तै। ओ केना कऽ टेस्ट करबै यौ डॉक्टर साहब? अरे डॉक्टर के काज छियै, तोहर काज छियौ। पैखाना तू लऽ के कऽ टेस्ट अइहे। कयल भेलै। नहि हेतौ तऽ अपने से टेस्ट कऽ लिहा, बुढ़बा कहाँ का नहीं। तू लऽ के भी डॉक्टर ना टेस्ट करते रहो। चल नहीं। हाँ। ओकरा से फीस लऽ लिहा। आह, बाप रे बाप, महगा देलकै। अरे वाह, आह, डॉक्टर साहब कहने छलै लेट्रिन लऽ कऽ आबै लए। एक मटकूरी तऽ भए गेलै, आब जाइ छी डॉक्टर साहब लग। ए, डॉक्टर साहब यौ, बाप रे, डॉक्टर साहब जा रे, डॉक्टरो साहब आइ नहि छै। ओहो हो, आइ नया साल छै ने, 1 तारीख छियै। बुझाइ डॉक्टर साहब चलि गेल छै घर। जाइ छियै घरे पर, जे छै जे डॉक्टर साहबके दऽ देबै। आह, डॉक्टर साहब कहलकै टेस्ट करबै, सरधनि महकै छै। केना कऽ चेक करतै डॉक्टर साहब? चम्मच लऽ कऽ टेस्ट करतै कि उंगरी चटा कऽ? आह बाप रे, बड़ गन्ध करै छै। बुझाइए डॉक्टर साहबके घर तऽ यहाँ छियै। डॉक्टर साहब छै केम्हर? के डॉक्टर साहब यौ? के छियै यौ, के छियै? की बात? डॉक्टर साहब लग आयल रहियै देखबै लए। ठीक। तऽ डॉक्टर साहब कहने छलै कि लऽ कऽ आब, सएह लऽ कऽ एलियै। अच्छा अच्छा, ठीक छै, ठीक छै। क्लिनिक पर नहि छलखिन? नहि डॉक्टर छलखिन साहब? क्लिनिक पर। अच्छा, ठीक छै, ठीक छै, तऽ हम राखि दै छियै एकरा, हँ, जाउ। ठीक छै। बुझाइया ई छौड़ाके कोनो बड़का बीमारी छलैया, हमर डॉक्टर साहब ठीक कऽ देलखिन आ ताहि खुशीमे ई दही लए के एलैया। कहै छियै, हमर डॉक्टर साहब तऽ नामी गामी छथिन। फ्रिजमे कऽ राखि आबै छी, फ्रिजमे कऽ, फ्रिजमे राखि आबै छी दहीके। फ्रिजमे जे धऽ देबै ने तऽ जाले डॉक्टर साहब एथिन ताले एकदम थक थका के जे छै पूरा आओर भीत जकाँ जमि जेतै। खिचैड़े बना देबै रातिमे, खा लेथिन। मामी आबि गेल। आइयो बा। गोर लगै छी मामी। खुश रह, खुश रह लालू। मामी, ये नया साल में हम एलहुँ, केनी अपनो घुमाम, केनी हमरो घुमाम। बाप रे बाप, हमर भगनी छै चकाचक छै। अच्छा सुनू ने, असगरे एलियै या? नहि, बाबू आबि रहल छथिन। कहाँ छथिन पाहुन? बाबू हो, ई बुढ़वा तऽ रसे रसे आबै आ छै। ई इएह टा के बेग कथी लए लऽ के ई एलियै या? एहिमे जे छै से लाइ छै, मुरही के लाइ छै, चूड़ा के लाइ छै, चाउर के लाइ छै। खूब खुश रहू, खूब खुश रहू। मामी, आ मामा कतऽ गेलखुन? मामा गेलखिन ने बाजार तरफ। अच्छा दियौ पापा। और सब पानि सब बड़ हाल दियौ। चाल सब ठीक छै ना? सब एकदम चकाचक छै आ भले एलहुँ पाहुन। हाँ। 1 तारीख जे छै नया साल। डॉक्टर साहब कतऽ छै? डॉक्टर साहब गेलखिन ने बाजार तरफ। बाजार तरफ? हाँ, बाजार तरफ गेलखिन। कहलियै कि एहि बेरका नया साल जे छै ने, चल ओहि ठाम मना। बहुत बढ़िया हमरा केलहुँ। ओझा डॉक्टर साहब सब बड्ड जमैया, ताहि लऽ कऽ जे छै आ ने। मामी, जानै छियै, 2022 के नया साल में हमरा बड्ड मोन होइ छलै जे नानी गाँव में जाकऽ मनायब, लेकिन हमर बाबू नहि आबऽ दै छलै। तऽ एहिबेर कहलियै 2023 के नया साल एहिबेर नानिये गाँव में मनेबै। अच्छा तऽ सुनू ने, पानी दियौ बाबू के एक लोटा लऽ। हाँ, ठीक छै। एकरा मना केलिए बैसू, आ बैसू कि ना। एते सामान नहि ले, लेकिन मानऽ वाली छै ई। है। आ की करबै, धिया पुता छै। चल, नहि कोनो बात। बाप रे बाप, कते चूड़ा लेने छी? लबका धान के चूड़ा बाबू छै हो, ने? देख। हाँ, लबका धान के चूड़ा छै। आ एकरा बाद जे छै से अथियो नहि आबि रहल छै, तिला अथी की कहै छै ओकरा, चूड़ा दही के पाबनि। हाँ, मुरही- तिला तिला संक्रांति। संक्रांति। नया साल के साथ साथ हमरा तिलो चाउर रखने छी। ओहिमे सब चीज लेलियै हन, किया तऽ नया साल छै आ नया साल के बाद तऽ फेर तिला संक्रांति ने, तिला संक्रांति हेतै ने, तऽ ताहि दुआरे धान नयका कुटायल गेलै, तऽ मुरही वाला लाइ, चूड़ा वाला लाइ, चाउर वाला लाइ आ तिल वाला लाइ सबटा लऽ कऽ अरे एलियै। हमर भगनी बड़ बुधियार छी अहाँ। चलू ने, चलू ने, खड़े खड़े सब बात कर। मामी, सुनू ने, एते दिन तऽ अहाँ काम काज करबे केलियै, आब जब तक हम रहम तब तक घर के काम काज सबटा हम करब। अच्छा, तऽ काल्हि से अहाँ सारे काम काज करब, बुझलियै ने? हाँ। अखन तऽ हम खानो बना लेलहुँ। मामा के लऽ कऽ बाजार, कहलकै हमर मन पसन्द खिचड़ बना के राख। खिचड़? तऽ खिचड़ बनेलियै, रखली कि अहाँ आवाज देलियै ने। बाबू, खिचड़ बनेने। खिचड़ बना। हमरा तऽ बड़ पसन्द अछि, लेकिन हमरा ओहिठाम जे छै ने कोइ बनाबिते नहि छै। अच्छा चलू अहूँ के पसंद यऽ एकदम, एकदम। और हम परेशानी से बचलहुँ हमरा दाल भात तरुआ पापड़ नहि करऽ नहीं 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 खिचड़ी खा लेबै ना? एकदम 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 खिचड़ी बाबू के दांत नहीं छै ने तऽ दुआरे ज्यादा पसंद केलक खिचड़ी दहियो हम तहियो लऽ छै के आबै छी। मिलजुल के खा लेबै ई लिअ ई लिअ ई लिअ ई हमे लिअ। लऽ के आबै छी। चलू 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 डॉक्टर साहब के आबऽ देती ना अयबे कर बाबू हौ तू एते बैठ तोरा एते खाय लए लऽ के आबै छै बैठ आइए मामी आओ कोनो बात नहीं कोनो बात नहीं हाँ खिचड़ बढ़िया छै अच्छा कोनो बात नहीं आना आना आइरो तोरी में तऽ लाइने कटि गेलै यौ अन्हारे मे खेबै अहाँ ओहिठाम जहिया जहिया अबै छी ने हँ ई लाइन काटऽ के मामी। व्यवस्था जे छै गेलियै देखियौ फ्रिज खोललियै कि लाइने कटि गेलै केहुना केहुना के दही निकाललियै दही छ हाँ दही छै अच्छा अच्छा तऽ दहक ने कोनो बात अच्छा नहि लाउ लाउ ने हम दै छी अहाँके दही दै अरे छी। अन्हार छै तऽ कथी हेतै हाथ के मुंह देखले छै बाबू हमहूँ खाइय अरे हमरा खा ने दे तो मामी संगे खा ली है कते नीक जे छै से खिचड़ी में दही हमरो बड पसंद यऽ आह, दियौ दू चारि हँ, दू चारि चम्मच दियौ लिअ आ मन से खाओ याह, दही आ खिचै ये, ई आब हम दहिये में जे छै ने सब पूरा खिचड़ जे के छै से- साइन दै लिअ छी चिकन से खाओ सो लारि के पेट भरि हाँ कऽ। हाँ मामी भगले रहऽ दियौ भगले ने ये सब पूरे मटकुरी के दही नहि दऽ देबै। बुझलियै मेजमान लाइनो जइया ना से अहाँ संगे मजाक कऽ दैया अहाँ जे अबै छियै से चलू केहन लागै छै वाह बड़ सुरक सुरक के खा रहल छियै यौ एकर मतलब बड़ नीक खिचै छै ई लाइनो बजर खसुआ के जे ऐ ये कखन कटतै ऐं? कहिया के पढ़ने छियै जनकपुर वाली ऐं टटके दही छै पाहुन लऽ के एलै ओ बच्चा लऽ के एलै एकटा डॉक्टर साहब जे हुनका इलाज कऽ देलकै ने केहने दन मोह के छै दही ये है कहियो खैने ने ओतऽ कते दिन से नहि दही पौरऽ दै छलै मामी तऽ ताहि दुआरे ढेर दिन पर खेलखिन हन तें एना के सवाद हँ हँ भऽ दही बड़ निमन छै खाइयो ने अपना घर में पौरने छलियै नहि एगो ओ बच्चा लऽ के आयल छलै दही अपना के ओ नेने एलै खींच के नवका कपड़ा में बांधि कऽ। जनकपुर वाली हँ गेलै। ए, केम्हर छियै अन्हार में एलियै असगरे छियै यै पाहुन एलखिन हँ आ पाहुन के खाय लागी देना छियै पाहुन के खाय ला अन्हारे में तऽ की करियै अहाँके यहाँ से लाइनो नहि ने रुकैया लाइन भागि गेलै मेजमान खाय अच्छा अच्छा भने पाहुन के खाय ला देलियै ने खाय छथिन हँ खाय छथिन अच्छा अच्छा बैसियौ ने अच्छा कियो पाहुन कुशल समाचार नीक गोर लगै छी मामा हाँ खुश रह खुश रह खुश रह देखियौ आइ लाइन कटि गेलै लाइनो नहि अबै छै केहन लगैया भोजन ठीक छै ने हँ यौ दही जे खेलियै ने की सब देलियै पाहुन के खिचै आ दही खिबै छियै या रौ तोरी के खिचै और ने किछु बना देती दही कोना से ली अते निमन दही छै खिचड़ बनेने छी सब दाल तरकारी सब दऽ के तऽ देली पाहुन के दही अहाँ को पेशेंट के नहि ठीक कऽ देने हाँ, छियै वएह पेशेंट नेने एलैया दही बड़ नीक दही रहे मामा चिंता के तखन से माँ हम देखै छियै हमर बाबू खिचड़ आ दही सटा सट सुरकने जाइ छै आरो उ पेशेंट के कहने रहियै ठीक नहि हेतौ तऽ तू पैखाना लऽ के आबिया आँय, आरो बाबू की खेलो बाप रे, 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 पाहुन के पैखाना खुआ देलियै ये मैया आरो बाबू एहि दुआरे हाय माय गे माय मामा ये मामा के मामी छै हमरा बाप एहि के दुआरे देखियौ। कहै छै वही जो औरत के नाक नहि होइतै तऽ गंदा खा ले। आब की करबै मामियो भागि गेलै सब भागि गेलै तऽ पैखाना के के हटेतै केहन हमर मामी बुड़बक छै आँय, पेशेंट जांच करे ला देलकै पैखाना आनि कऽ आ तब हमर मामी फ्रिज में राखि देलकै आ देखो हमरा बाप के खिया देलकै हम ने हटेबै अपन मामी हटेतै नीक नहि हेतौ ए जनकपुर वाली अरे तोरी के की भेलै पाहुन के आब सार सब हट हट पैखाना खिया के अकेले हैया ले आ हमरा पानि हो अरे बाप रे बाप तोरा तऽ ओनाही दही ला जी लटकल रहै छला तें के मामी भने खेल हे पैखाना मामी ये ये मामी ये की भेलै ते ये हैया की भेलै देखियौ ये बाबू के उल्टी होइ छै ने ईटा सब पीठी ठोक दे पीठी ठोक दे बुआ बाप रे बाप की भेल हो हे पैखाना खिया के एहि के बाद हम एहिठाम एलहुँ आँखि देखला तू तऽ आओर जे छै से देखल भेल छै एहि ला कहैत रहियै तू नहि जा पचे तऽ छबे ने करा देखो खिचड़ी आ दही खाय ला खाय चीटर। चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू।